मैनाम हाई इसकुलके आइ दिन सोशल मीडिया परमे चर्चामे रहै छै जे ओहिठमा जे छै से शिक्षक सब पढ़ा नहि रहल छथिन आओर एहने प्रकारके वीडियो हमरा सबके जे छै से सबूतक तौर परमे भेजल गेल हन 30 सेकेंडके वीडियो छै। हम चाहब जे अहूँ सब देख ली ओ वीडियोके। ओ वीडियो देखऽसँ पहिने हम अपन परिचय दऽ दी जे नमस्कार स्वीकार कयल जाउ। हम शिवम कुमार चौधरी जागू मैथिलके माध्यमसँ एकटा सोशल मीडिया पर तेजीसँ वायरल भऽ रहल अइ वीडियो आओर खास कऽ हमसब बता दी जे ई वीडियो हमरा जे छै से गुप्त रूपसँ भेजल गेल हन। एकटा लड़का महिना हाई इसकुलके अन्दर कैंपसके अन्दर विद्यार्थी जे पढ़ैके लेल गेल छलथि यऽ, जहन शिक्षक हुनका नहि पढ़ाबै छलखिन यऽ तखन ओ वीडियो बनेलथि, अपना फोनसँ वीडियो रिकॉर्ड केलथि आओर ओ वीडियो हमरा सबके बीचमे भेजलथि यऽ। हम चाहब जे ओ वीडियो एक बेर अहूँ सब देखियै जे तमाम शिक्षक जे छै से ग्राउंडमे कुर्सी लगाकऽ सिर्फ आओर सिर्फ बैसल छथि आओर इएह कारण छै जे बच्चा जे छै से विद्यालय नहि जाय चाहै छै, ओहिठमा पढ़ाइ लिखाइ नहि होइ छै आओर गार्जियन बच्चाके शहर भेजऽके लेल मजबूर छथि। सोचि सकै छियै जे महीना होइत देरी मास्टर साहेबके दरमाहा अकाउंट परमे आबि जाइ छै, तकर बावजूदो एहि प्रकारके बच्चा सबके सङ्ग मतभेद केनाइ किएक, सोचैके ई विषय छै। आओर इएह कारण छै जे अहाँ सबके बीचमे हम ई वीडियो राखऽ चाहै छी। अहाँ सबके स्क्रीनपर ओहिना देखाइत हैत वीडियो, जे वीडियो आओर वीडियोमे कहल की जा रहल छै आओर की केना छै से अहाँ सब ओनाही देखब। हमरा बगलमे अहाँके जे छै से ओहिना ओ वीडियो चलि रहल हैत। ओ वीडियोके अहाँ देख सकै छी, सब मास्टर साहेब सब कि केना जे छै से कुर्सी लगाकऽ बैसल छथिन। हुनका सबके कोनो चिन्ता छै जे बच्चाके जे छै से पढ़ेबाको हमरा अइ, एहि प्रकारके कोनो चिन्ता नहि छै। तहन जे छै से बच्चासँ उम्मीद कोना करबै हमसब, जहन बच्चाके हमसब पठबै छियै, समाज पूरा समाज पठाबै छै बच्चाके इसकुल पढ़बैके लेल, अपन बच्चाके पढ़बैके लेल, पढ़ैके लेल, क्षमा चाहब, पढ़ैके लेल पठाबै छथि आओर तकरा बावजूदो जे छै से ओहिठमा पढ़ाइ नहि होइ छै। दोषी बच्चा कि दोषी शिक्षक? जखन रिजल्ट आबै छै आओर बच्चा पास नहि करै छै तऽ ओहि बच्चाके हम अहाँ तऽ बहुत कोसै छियै, बहुत हुनका दबाव डालै छियै, लेकिन ओहि शिक्षकसँ एको दिन पूछै लए जाइ छियै जे एहिठमा पढ़ाइ किएक नहि चलै छै? जरूरी छै ई बात पुछबाक। ताहि दुआरे जतेक भी गार्जियन छी, आओर ई जिम्मेवारी गार्जियनके एहि दुआरे अइ जे हुनकर बच्चा जे छै से इसकुल जाइ छनि तऽ हुनको जिम्मेवारी छियनि जे अपना इसकुलमे जाकऽ देखथिन जे की पढ़ाइ होइ छै, कोन शिक्षक पढ़ाबै छथिन, कोन शिक्षक पढ़ाबै नहि छथिन। ई एकटा सामाजिक स्तरसँ अहूँ सब जाकऽ एक बेर चेक करियौ जे हमर बच्चाके की पढ़ाइ भऽ रहल यऽ, की ओकर भविष्य बर्बाद कयल जा रहल छै या बनायल जा रहल छै, जाहि दुआरे बच्चाके इसकुल भेजल जाइ छै से होइ छै कि नहि होइ छै। आओर एहि वीडियोके अहाँ सब तेजीसँ शेयर करू ताकि सब गोटे तक पहुँचनि आ सब गोटे अपन अपन जिम्मेवारी परमे एक्टिव होथि। एहिके सङ्ग जय मिथिला।